नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने की स्वागत अछि। दीपेंद्र संग सुनल जाओ समाचार। एखनुक मुख्य समाचार। सरकार में जायक लेल मधेसी मोर्चा संग आत्मघाती सहमति भेल एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष वैद्य पक्षधर के आरोप। लाल पासपोर्ट दुरुपयोग केने सभासद यादव के विशेष अदालत 7 दिन थुना में राख के दिलक अनुमति। कांग्रेस एमाले सहमति नहीं जनौला पर माओवादी संख्या तय करैत लड़ाकू के पुनर्वर्गीकरण आगू बढ़ाओ तो ऊर्जा मंत्री बोगटी के कथन। भारतीय संगठन कयल गेल निर्णय फिरता कराब कांग्रेसक संस्थापन पक्ष देवा पक्ष देत दबाव। आ मधुबनी के बाबूबरही थाना स्थित एक चिरान मिलक खदिया में रहल पानि में डूबि कऽ 2 बच्चिया के जान गेल। समाचार आप विस्तार में। एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष मोहन वैद्य पक्षधर सरकार में जायक लेल संयुक्त लोकतांत्रिक मधेसी मोर्चा संग राष्ट्रीय स्वाधीनता विरोधी सहमति क नेपाल के सिक्किमीकरण कर लागल आरोप लगौलक अछि। आइ नया बानेश्वर स्थित कृष्ण भोग पार्टी पैलेस में वैद्य पक्षधर के भेल जमघट सँ नेपाल के सिक्किमीकरण कराब षड्यंत्र स्वरूप मधेसी मोर्चा संग 4 बुँदे सहमति भेल निष्कर्ष निकालक अछि। 4 बुँदे सहमति में भेल कतेको सहमति राष्ट्रीयता में चोट पहुंचावा किसिम के रहल कहत सभासद समेत रहल पार्टी के केंद्रीय पोलिट ब्यूरो सदस्य पंफा भूषाल पड़ोसी देश संगे के संबंध आरोप क राखल गेल प्रस्ताव पारित करबाक लेल बात कतौ नेपाल के सिक्किमीकरण करा त नहीं खोजल गेल अछि कहि गंभीर आशंका बढ़ल बतौलनि अछि। सहमति आत्मघाती भेला सँ वैद्य पक्ष के बैसल बैसार सँ सच्यावक माग केलक अछि। महोत्तरी जिला के खेरबनी से सैनिक साँझ अपहरण में पड़ल 2 गोटे युवा लाखों रुपया फिरौती देला पर मुक्त भेल अछि। जिला के सोनमा 7 निवासी करीब 22 वर्षक रफीक नदाफ आ भारत बिहार के सीतामढ़ी जिला के हनुमाननगर वार्ड नंबर 10 निवासी करीब 26 वर्षक इरशाद आलम के परिवारजन 5 लाख रुपया फिरौती देला पर ओ सब मुक्त भेल बताओल गेल अछि। ओ सब सैनिक साँझ खेरबनी से बेपत्ता भेल छलैक। साला आ जीजा के नाता भेल दुनू गोटे BR 30E 3928 number के मोटरसाइकिल से घर घुरि रहल समय में सैनिक साँझ खेरबनी से बेपत्ता भेल छलैक। ओकरा सबके अज्ञात समूह 5 लाख रुपया फिरौती लऽ कऽ भारत के मझौरा से मुक्त कयने अपहृत के भाई अनवर नद्दाफ जानकारी देलनि अछि। अपहरणकारी सब दुनू के हाथ आ पैर बान्हि कऽ रखने अवस्था में नेपाल पुलिस बिहारक पुलिस के सहयोग में उद्धार केने जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी जनौलक अछि। आइ अंतर्राष्ट्रीय शांति दिवस जनकपुर सहित देश भरि विविध कार्यक्रम करैत मनाओल गेल अछि। शांति दिवस के अवसर में आइ जनकपुर में स्थानीय शांति समिति धुनसा आइ भिनसर में प्रभात फेरी के आयोजना केने छलैक। जानकी मंदिर के प्रांगण से शुरू भेल रैली नगर के विभिन्न भाग के परिक्रमा केने छल। तहिना महोत्तरी में युवा संजाल के नेतृत्व में विभिन्न गाम से आयल युवा सब जलेश्वर में एक रैली के आयोजना केने छलैक। जिला शिक्षा कार्यालय से शुरू भेल ओ रैली नगर के विभिन्न भाग के परिक्रमा करैत जलेश्वरनाथ मंदिर में पहुंच कऽ कोण सभा में परिणत भेल छल। विशेष अदालत लाल पासपोर्ट दुरुपयोग केने आरोप में गिरफ्तार पड़ल सभासद शिव पूजन राय यादव के अनुसंधान के लेल 7 दिन हिरासत में राख के आदेश केलक अछि। जिला अदालत काठमांडू 18,500 धरौटी में रिहा केने लगले काल्हिए नियंत्रण में लेने अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग यादव के आई विशेष अदालत में उपस्थित करौने छलैक। अदालत 7 दिन हिरासत में राख के अनुमति देलक अछि। मधेसी जनअधिकार फोरम नेपाल से सर्लाही जिला से प्रत्यक्ष रूप में निर्वाचन में जीतल सभासद यादव म्याग्दी रत्नेचौर गाविस के केदार पौडेल के अपन फोटो परिवर्तन क 11 दिसंबर सन 2010 में ऑस्ट्रेलिया पठबौनी पुलिस के आरोप रहल छैक। यादव के राहदानी नंबर 020445 में फोटो परिवर्तन केने पौडेल एखनो ऑस्ट्रेलिया में रहि रहल अछि। यादव के आइ अख्तियार अदालत ल जाय से पहिने बयान समेत लेने छलैक। ऊर्जा मंत्री पोस्ट बहादुर बोगटी कांग्रेस आ एमाले सहमति में नहीं आवता सरकार एकलौटी रूप में संख्या तुई क लड़ाकू के पुनर्वर्गीकरण आगू बढ़ावत बतौले अछि। राजधानी में आज साक्षात्कार कार्यक्रम में माओवादी के सचिव समेत रहल ऊर्जा मंत्री बोगटी कहलनि अछि जे शांति प्रक्रिया आ संविधान निर्माण सहमति में होबा के चाही, तैयो बाध्यता में सरकार एकतरफी रूप में संख्या तुइको क वर्गीकरण प्रक्रिया शुरू करतेक। एहिसँ समाजन में सबके दबाव सृजना सेहो हेतैक ओ बतौने छलथि। माओवादी के कारण शांति प्रक्रिया नहीं रुकत दावा करैत ओ कांग्रेस एमाले अवरोध क रहल आरोप लगौलनि। ओ कहलनि कांग्रेस एमाले शांति प्रक्रिया आगा बढ़ाव नहीं चाहि रहल अछि। प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई के नेतृत्व में शांति प्रक्रिया के निष्कर्ष में पहुंचाव जका अपना सब सरकार में आयल दावा करैत माओवादी ओहि में नरम रहल बतौलनि अछि। 4 बुँदे सहमति के जगह में सरकार निर्माण भेल कहैत ओ प्रतिपक्षी दल सबके अनुसार समझौता खारिज नहीं हेतैक सेहो बतौने छलथि। एकीकृत नेकपा माओवादी के अध्यक्ष पुष्पा कमल दाहाल प्रचण्ड द्वंद्व काल में राज्य आ गैर राज्य सब सँ मारल गेल परिवारक लेल दशैं सँ पहिनिये विशेष राहत के कार्यक्रम आनल जायत बतौलनि अछि। सरकारक नेतृत्वकर्ता दल माओवादी के अध्यक्ष दाहाल पार्टी सेहो एहि बारे में निर्णय क चुकल कहैत दशैं सँ पहिनिये द्वंद्वकाल के पीड़ित सबके संबोधन करैत विशेष कार्यक्रम आनल जायत बतौलनि अछि। अंतर्राष्ट्रीय शांति दिवस के क्रम में ओरेक नेपाल आइ आयोजना केने कार्यक्रम में दाहाल विशेष राहत कार्यक्रम पैकेज के लेल सरकार के जल्दीए संयंत्र निर्माण कर आग्रह कयल जायत बतौलनि अछि। शांति समझौता में उल्लेख भेल बमोजिम सत्य निरूपण तथा बेपत्ता आयोग किछु दिन में गठन हैत सेहो ओ बतौने छलथि। महिला ऊपर होइत आबि रहल हिंसा के घटना नियंत्रण के लेल स्थानीय स्तर में समेत बढ़ाव के सरकार के ओ आग्रह केलनि अछि। अध्यक्ष दाहाल आपके मंत्री परिषद विस्तार में 33% महिला के प्रतिनिधित्व पहुंचाव के समेत प्रतिबद्धता जनौने छलथि। नेकपा एमाले के नेता प्रदीप गेवाली प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई सिंह दरबार में फोटो लटकाव के बाहेक आरो किछु काज कर नहीं सकता ठोकुआ के लेने अछि। राजधानी में आज साक्षात्कार कार्यक्रम में गेवाली भट्टराई अपन पार्टी के अध्यक्ष जमात खनाल जका सिंह दरबार में फोटो लटकाव के बाहेक आरो किछु कर नहीं सकत दावा केलनि। भट्टराई के व्यक्तिगत प्रयत्न सँ मात्रे शांति प्रक्रिया आगू बढ़ाव नहीं सकत कहैत ओ समस्या समाधान सँ बेसी व्यक्ति के नायक बनाव दिस सरकार उन्मुख रहल बतौलनि। ओ सरकार सस्ता लोकप्रियता के सस्ता प्रचारात्मक अभियान में रहल कहैत सस्ता गाड़ी चढ़ि क शांति प्रक्रिया आगू बढ़ाव नहीं सकत ठोकुआ केलनि। कांग्रेसक वरिष्ठ नेता शेरबहादुर देउवा पक्षधर समूह नेपाली कांग्रेस पार्टी संस्थापन पक्ष भातृ संगठन विघटन के कयने निर्णय एकतरफा आ पार्टी पद्धति विपरीत भेला सँ अविलंब सच्याब माग केलक अछि। देउवा निवास बूढ़ा नीलकंठ में बैसल देउवा पक्ष के बैसार सँ एहन माग कयल गेल अछि। बैसार सँ संस्थापन पक्ष के निर्णय विरूद्ध पार्टी केन्द्रीय कार्यालय सानेपा में जारी अनशन प्रति ऐक्यबद्धता जनाबैत निर्णय फिर्ता करावा दबाव देबऽ के सेहो ओ सब निर्णय केलक अछि। बैसारक बाद नेता विमलेन्द्र निधि पहिने भेल सहमति विपरीत संस्थापन पक्ष एकतरफा रूप में निर्णय केने बतौलनि अछि। काल्हि बैसल कांग्रेस केन्द्रीय समिति के बैसार में देउवा के पक्षधर नेता सब बाहर भेला के बादो संस्थापन पक्षधर नेपाल तरुण दल, नेपाल महिला संघ, आदिवासी जनजाति संघ आ प्रजातांत्रिक सेनानी संघ विघटन कयल गेल प्रति ओ सब असंतुष्टि सेहो जनौलनि अछि। प्रधानमंत्री बाबूराम भट्टराई संयुक्त राष्ट्र संघ के पोषण संबंधी उच्च स्तरीय बैसार के संबोधन केलनि अछि। अपन पहिल उच्च स्तरीय संबोधन में प्रधानमंत्री डॉक्टर बाबूराम भट्टराई नेपाल पछिलका एक दशक में उल्लेख्य रूप में बाल मृत्यु दर घटौने प्रसंग उल्लेख केने छलथि। राष्ट्र संघ के महासचिव बान की मून संचालन केने ओ उच्च स्तरीय बैसार में प्रधानमंत्री भट्टराई सरकार बाल बच्चा आ महिला के पोषण के अवस्था संबंधी संवेदनशील रहल कहैत प्रधानमंत्री भट्टराई पोषण संबंधी कार्यक्रम सब में राष्ट्र संघीय निकाय लगायत अन्य दाता सबके निरंतर सहयोग के प्रशंसा केने छलथि। वातावरणीय परिवर्तन के पक्ष के प्रसंग के उल्लेख करैत नेपालक प्रचुर मात्रा के पानि दक्षिण एशिया क्षेत्र के महत्वपूर्ण रहल बतबैत ओहि के संरक्षण के लेल अंतर्राष्ट्रीय स्तर के आवश्यक पहल के कदम जरूरी रहल प्रधानमंत्री के कथन रहल छलनि। बीतल 3 महीना एम्हर सुनसरी सदरमुकाम इनरबा सहितक जिला के विभिन्न स्थान में बम राखि कऽ जिम्मा लैत आबि रहल जनतांत्रिक तराई मधेश मुक्ति पार्टी के सुनसरी जिला इंचार्ज भीम सिंह की आई पुलिस गिरफ्तार केलक अछि। भारत संग सीमा जोड़ल गेल सुनसरी क्षेत्र से ओकरा आई भिनसर में गिरफ्तार कयल गेल सुनसरी के प्रहरी उपरीक्षक राजू मानंदर जानकारी देलनि अछि। 3 महीना एम्हर सुनसरी के सदरमुकाम स्थित एमाले पार्टी कार्यालय, सुपर मार्केट, कृषि विकास बैंक हरिनगरा शाखा आ नर्सिंग स्थित सी मैक्स फूड प्रणाली में रखने बम के सिंह जिम्मा लेने छल। 3 महीना एम्हर जिला में भूमिगत संगठन के नाम में सिंह घटना घटबैत एला से ओ गिरफ्तार भेल में सुनसरी पुलिस अहि के बड़का सफलता के रूप में लेने अछि। अब एकटा सीमा पारी के खबर। बिहारक मधुबनी जिला के बाबूबरही थाना के मुरहद्दी में डूबि कऽ 2 गोटे बचिया के मृत्यु भऽ गेल अछि। मुरहद्दी में एकटा आरा चिरान मिल के कुन्नी राखऽ वाला खदिया में वर्षा से भरल पानि में डूबि कऽ 2टा बचिया के मृत्यु भऽ गेल अछि। मृत्यु होला में महेश साहू के 5 वर्षक बेटी शिवानी साहू आ भरत साहू के 6 वर्षक बेटी प्रीतम कुमारी रहल स्थानीय मुरहद्दी निवासी सब जानकारी देलनि अछि। पानि में डूबि कऽ मृत्यु भेल दुनू बचिया के पोस्टमार्टम कराबऽ के लेल बाबूबरही थाना लाश के सदर हॉस्पिटल मधुबनी भेजनी सहकर्मी तेजनारायण ब्रह्मर्षि जानकारी देने छथि। अब जनकपुरक तापक्रम। एखन जनकपुर के तापक्रम 29.2 डिग्री सेल्सियस अछि। समाचारक अंत में एक बेर फेर सँ मुख्य समाचार। सरकार में जायक लेल मधेसी मोर्चा संग आत्मघाती सहमति भेल एकीकृत नेकपा माओवादी के उपाध्यक्ष वैद्य पक्षधर के आरोप। लाल पासपोर्ट दुरुपयोग केने सभासद यादव के विशेष अदालत 7 दिन थोना में राखऽ के देलक अनुमति। कांग्रेस एमाले सहमति नहि जनौला पर माओवादी संख्या तय करैत लड़ाकू के पुनर्वर्गीकरण आगू बढ़ाओत ऊर्जा मंत्री बोगटी के कहब। भारतीय संगठन विघटन कयल गेल प्रति के निर्णय के फिर्ता कराबऽ कांग्रेसक संस्थापन पक्ष के देवा पक्ष देत दबाव। आ मधुबनी के बाबूबरही थाना स्थित एक चिरान मिल के खदिया में रहल पानि में डूबि कऽ 2 बचिया के जान गेल। एहि के संग आजुक जानकी समाचार की सब बुलेटिन एहिठाम सम्पन्न भेल अछि। जानकी समाचार की संग उपस्थित हैब। सुनैत रही जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। खबर घर बैसल सुनू जानकी अभियन सदिखन अहीं सबके अछि मन माफिक अपन बात ऐसा सुनू जानकी।